कलकतिया बाली सीरियल अहाँ सब देखै छलहुँ हेँ। आइ ओकर शूटिंग स्थल पर हम आयल छी। ई दृश्य अहाँ देख रहल छी जे एहिठाम अहाँके शूटिंग होइ छलै। एहिठाम अहाँके शूटिंग वला सामान सब तहिना कऽ झिझियाके सामग्री सब राखल छै आओर ओहिठाम हम अहाँ सबके अवगत करा रहल छी। जहियासँ घटना घटलैए तहियासँ पूरा सुनसान छै। जाहि समयमे ई एतेक नीक चमकै सर सफाइ एकर राखल जाइ छलै आओर ई अवस्था अहाँ सब देख रहल छी एहिठाम कि हिनकर गायके घर छलै, अर्थात एहिमे माल जाल सब रखै छलथि। अहाँ सबके देखा रहल छी, ई देख रहल छी जे रूम छै आओर एहिठाम शूटिंग स्थलके रूम सब आओर एहि घरमे अहाँके छायांकन होइ छलै आओर अखन एकर अवस्था जर्जर भऽ गेल छै। जहियासँ ई घटना घटलै अहाँ देख सकै छियै कि एकर अवस्था केहन छै। एहिठाम कलकतिया बाली आ तहिना कऽ कऽ जतेक कलाकार हुनकर सबके छलनि आओर ओ शूटिंग एहिठाम होइ छलै। अहाँ देख रहल छी जे पहिने एतेक सुन्दर छै दृश्य, सुन्दर दृश्य, आर अखन पूरा सुनसान भऽ गेल छै। सर सफाइके अभाव